काज नहि देखै छियै करै छै कहै छै धीरे धीरे सुधरतै आ धीरे धीरे बिगड़ले चल जाइ छै आँय एक रति अङ्गना घरमे खर्रा गोरहिन के भेंट नहि हुआ देने छै कोना गेल हँ हजुर बा की बाप बाप करै छी के ए तू आने या तऽ सुन तऽ के भन्ने छियो ए ने या ने कहै छै सामने मे या ने आउँदैछु दिमाग खराब कए कऽ छोड़ि देलकै कले दिन जीवो करितियै सेहो नाश भए गेल एकटा कहता तोरा न सौ न ननै न दिया आइ के सिखेतौ के कहेतौ एते दिना दुनू बाप पुत रहिए ने जेना धना खेपना जाइ छै जे ई अखरा जकाँ जे लगै छै एक रति झाड़ू बढ़ै ने अंगना घर तू करै छी भरि दिन की मोबाइल खेलिरहेको छु मोबाइल से पेट भरतै हमरा आइ तोरा बियाह भेलौ गाममे तऽ गाम जकाँ रह ने ए हे भगवान झाड़ू मार एक रति चारू भर चिकन चाकन कर ने ल ल गरिदिन्छु गाड़ी दिन छै या बरद दिन जा बुवा के एउटा कुरो भनौँ की भेलौ हजुरको छोरो कहाँ गएको छ नि अब की कहबो ओहि सार के ऊ तऽ खत्म भए गेलै जे नहि केना रहै संसारमे ऊ केलकै ला खतम भयो तोरा की कहबह तोरा कहबह तऽ तकलीफ हैत भन्नु नि नीकसँ झाड़ू बैठबह ने एहन सुन्दर झाड़ू त्यत्रो भइसकेको छ हुँदै हुँदै नि हेर्नु तऽ दोसर आइ लागि देबह साँझमे हम जेबै ने चौक पिए जानु नि अर्को ल्याइदिनु गर देखा तऽ तुरते हेतै अखनी तू साफ कर ने ला भयो के भाया भाया करै छी गे आँय? एहिना बाहर भी तऽ ई घर अङ्गना बाहरल जकाँ रहतै छोरा आउँदाखेरि बोल्दैन काठमांडू के घर नहीं छियै खेले हे दाना पचा के राति में फेर भुखले सुतै छी झर झर बहा भइसक्यो म ओना वही ना छौ भयो अघि नै बढालेको थिएँ की करबै कनि कनि के तऽ नीको लगैया मुँह कान देखने से लेकिन समस्या तऽ ये बात के जे राज काज नहि चलतै की करबै राम खेलन छियै रे हे राम खेलन मुँह मुँहमे की ठुसल छौ रे कथी भेलौ गो हम तऽ भी बजै छियौ तऽ बड़ कोनो तकलीफ नहि जे बाप हमरा खातिर एकदम से किटी से से हो एक रति काम करे ले कहलिए एक रति ने सौंसे करते कहा दे खनल के कह दे ई झाड़ू बुकलो भाई छ कि कथी भाई छ कह जे लपका ले देबू आइ तोरा खरीद देलकै छोड़ि देलकै आब केना के कहै छी तू रा प्यार से कहि गो समझा के ए कहि हे भगवान प्यार कतऽ सँ आनबै एहिमे जे छै सएह ने कहबै रे ओहिमे छौ की सटि गेल छौ छै तऽ फेर आबै छौ केना बाहर एक रति अपना सब समझा बुझा के राजकाज केना रहतौ संपत्ति केना बाबू रहतौ हे सब दिना हम एहि घरे मे नहि रहबै कतऽ जेबै? आहारो बहारो जेबै हाँ बुझली हाँ। समझाबऽ पड़तौ तोरे बुढ़िया तऽ छै ने ई बेच देबै दे देबी कथी तऽ केना करबै तू रहबी पुतोह रहतौ ओकरा समझेबी तऽ उ लड़ेबी साफ चल। सुथरा के करतै फकटियो काम मे बोलो से गला गला के सिर तोड़ि तू अपना से कहिए बोला कनि याद कर। ए कोना छियै काजल नामे लेतै घर वाला के आ घर वाली हजुर ए काजल हजुर हजुर यता आउनुहोस् न हजुर ई प्रतिष्ठा पर नहि फरै छै चुप न बाबू ओ काजल कहै छी ओ राम खलन कहै छै रे हमर तऽ लाज एगो से चलै छै ओते बाबू आइ काल्हि ओते नहि गिनती रहै कते छै। पढ़ि लेलही तू रे बाबू की बोल छ काम तू नहि कर छ अंगनामा राख्छु त्यही नि ल्याङ ल्याङ गर्छौ ल्याङ ल्याङ ककरा कहै छी कथी ल्याङ ल्याङ करै छै ओ हमर बेसी दिया बोलै भऽ छी जाइ ताहि छै। दुआरे कहै छौ ल्याङ ल्याङ नहि नहि दिया भऽ जाइ छै हम ल्याङ ल्याङ गर्छ तेरी तेरी my का अंगना घर मे बाहर पर्छ अंगना घर बढालेको तैँले भर्खर ओ त ओहिना छ कुरी त्यो त पोहोर भएको के त घर में बाहर कैला हैं कस्तो कात्रो कुरो छ एनी टाइम ल्याङ ल्याङ गरेर हां गरेर कात्रो हम छबे करियै की कहै छै रे कातरो के की कहै छै मरेको साल जस्तै बढ़िया आदमी कहै छै ने ए त कहै छौ ने तोरा तू की सोचै छी हे चुप आगे चुपचाप गए आगे आगे की कहै छी तू के हमरा बुझै छियै मधेसी छियै मधेसी छियै बुझली गवार नहि छियै अहाँ के कथी कह लेबी सब बात बुझै छियै कातरो तोरे हमरा बाप का हमरा सामने में एहन बात कर ए निकल निकल घर से निकल अरे निकाल। घर से निकला तक हमरा कथी सन बढ़ ये हमर यार- नींद नहीं नीक लगै छै हमरा जात लड़ा नहीं हमर कर कुटुंब नहीं हमरा गवा समाज नहीं ई जा जा करते से से हम करबै कातरो कहै छै मतलब महान नहीं बुझबी तू से के कहबो तो देह में आगि लागि जेतो जरि के खाक भए जेबी की कहल ते तेहन बात कहल के बजे वाला बात नहीं छौ कहल कै की नहीं कह सकबो बाबू तऽ छोड़ दू घर से तू तू बाहर गोर लगे छै तू घर में रह नहीं रे। ए निकल निकल एकटा नहीं है तो रहना नहीं हम जात पात नहीं बुझबो आ कह चल बाबू हे चुप तू जन्मे न छी कि हम जन्मे न छियो तू जन्मे ना तू तो कात रह। लेकिन तू की कहली सब दिना बाबू दोसरे क्या देबै हाँ। तेसर क्या लेबै हम कन्हा कोतरा ये चा नेंगड़ा लुल्हा जे हेतै औकी बोकी हाँ। से हमरा मंजूर छै लेकिन जे हमरा बाप के इज्जत नहीं देतै हां खब इज्जत दे एकरा हम राखि नहीं सकै हम छियै राखि सकै छौ इज्जत खब दै छै हमरा बाबू कथी रे बात जवान के बदलै छी कथी भेल जब तोरा इज्जत नहीं छै गो हमरा आ इज्जत जे नहीं दिना छै ओकरा घर पढ़ै छलियै काम करबै लए कहै छलियै तऽ ना कहै छलियै खूब करै छै कहलिए लाभ धाव छै अपना कान से नहीं सुनलिए अखने हमरा सामने में तोरा गारि पढ़लक हो ना गलत बात घर पर तऽ पुत खौका भंगमर ना तब बुझबै ओ कोन तू गारि भाषा छियै? ना बुझबिही हाँ बुझै छियै नेपाली में तेहन जुआल गारि पढ़लक है, ओकर हिसाब बारी एना नहीं छै। नेपाली के कर छियै हमर छै हम लिखना तू छियै लिखना छी नहीं बुझबिही हाँ। ये रहे तो लिखबै मुखिया छै। जी का फोन तू क्या मुखिया जी का। कैराम खेलन के दोसर करबै कन्या तक हाँ। नहीं राखबै भाई चल निकल भगा नहीं देबै। निकल ना निकल ना ये ला कतऽ जाइ छी मदेखि गल्ती भयो गलती ना बड़का गलती भेल छौ जुआल गलती तोहर गलती के माफी नै भेटे वाला छौ गलती हुन्छ मलाई गलती हुन्छ ए एहनो एहनो बात बोल्छ हमरा बाबू के सोझामे मदेखि भन्दिनँ त्यस्तो केही एहन जुआल गैर पढ्छ हमर बाबू का हमर बाबू के नाम जिला जवार में गाम समाज में सबसे एक नंबर स्थान में छै दसन बुढ़वा के कोटना नहीं चाहत छै कोटना नहीं मान सम्मान छै गल्ती भयो अबदेखि हमरा बाप का हमरा सामने में गाड़ी पर छै गलती भयो गलती भयो बाबू बाबू तोरा ना मुखिया के बात राख दह देह में आग लग गेल या हमरा कलेजा थर थर का भैया मन दे के काट दी ए मगिया के काट दी ई की सोचल के राम खेलन साफे गवार छै ए पहाड़ी छी तू हमरा ओकर तकलीफ नहीं छै हम एहन गवार नहीं छियै तोहर बात नहीं बुझबो हम मधेसी छियै बाप रे बाप देह सौंसे देख बाबू हाँ कतऽ तू लगल छी रो रे रे फेर अगर खेती बाड़ी का खान हो पान चाही कि नहीं चाही जाइ छौ जाइ छौ ई काठमाडौँ वाली चल निकल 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 ना निकल ना मारै छी रे मारबै ना देह तोड़ देबै ए कुन ना राम कहला कथी हेलो। कथी के जे ए देखी देख ए देह तोड़ देबै एकरा अरे सुन ना। देह तोड़ देबै देह तोड़ देबै मारबै ना खून गरम छ लाल लाल देह छै फूटि जेतै फूटि जेतै तऽ फूटि जेतै अरे हमरा चाय बना के दैते छै एकटा काम नहि हेतै तऽ बात ये, बोली टांग पकड़े ला गलती माने ले बाप के घर पड़ते गलती के माफी भेटते हाँ घोड़ा तऽ दिअ पड़तै हम दै वाला छियै अखन तू छोड़ ने तू दै वाला छी तू हाँ। तू तऽ आब ओकरा सिका पर चढ़ेबी बाबू कहै छियो हम चढ़ेबै हमरा खाओ कोई आइ दिन से कोई कुछो कहतो तऽ हमरा नहि कहियो, हमरा नहि दे पुतौ का कान न रे हम एक रति भूत भविष्य अपनो सोचा पड़तो बाबू तो। हम सोच लेलियै कते ने ले जे मने जो से कर ले जा कनिया आना आबा ना हजुर की भेल कति लए कानै छ मलाई माफ गरिदिनु बा म गल्ती भयो आइन्दा हुँदैन ई सार ई सार खून करे के लोग के मार करे ते एहन सुंदर से कहे जे माफ तोरा तऽ हम सब ना माफ हेतै न छियै कनिया तू एकटा कमो कर न इज्जत करे लए जानै छ हमरा लेल वएह बहुत बड़का जात पाति के मारै छै गोली इज्जत होना चाही हमरा चाय जे पियाबै से हाँ की भेलै चाय पिएतै ने जा ने जा अपन अपन काम कर चुप चाप रह उ छौड़ा कुछो न कर सकते हमरा आगू में।